प्रणाम पंडीजी, प्रणाम प्रणाम। हे यौ पंडीजी, दिवाली कहिया छियै यौ? अरे बताबू ने पंडीजी, दिवाली कहिया छियै यौ? गुरुवार के छी। हाँ? गुरुवार के छथिन। हे यौ पंडित जी, आ कनि पतरा में देखियौ कि नहीं यौ, हमरा बहुत यहाँ के तखन विश्वास नहीं होइए से? नहीं, हमरा विश्वास नहीं होइए। विश्वास नहीं है रे, आ पतरा देख लियो। पतरा में देखियो, देखियो पतरा में। यहाँ तखन के यहाँ के जे छै फेर यहाँ के लागि जायत अथी की कहै छै, दक्षिणा लागि जायत। अच्छा देव हम दक्षिणा। किया तऽ हम बिना दक्षिणा के नहि पतरा देखब। देखियौ कि नहि? अरे दक्षिणा देबै तबे ने। देबै, दक्षिणो देबै। हँ तऽ दक्षिणा लागि जायत। हँ देबै दक्षिणा। ई 1.25 टका। ठीक छै, यहाँके 125 नहि हेतै तऽ 1.25 टका दए देबै। हँ अच्छा। आ देखाबू तऽ हमरा। हे देखियौ तखन दक्षिणा यहाँ छै ने गुरुवार। आ गुरुवार के छथिन। बुरलेल पंडित कोन पतरा लाबलकै ये? अरे तोरा खानदान नहि देखने हेतौ तखन रे रारो वाला बात बोलै छथि। बुरलेल पंडित हमे मोबाइल में देखलिए रे। हमरा बृहस्पतिवार रे लिखल ओहिमे। अरे कहियो तू दक्षिणा तू रारो की जाने गेलै, हमरा आर गुच्छा खानदान के छी ब्रह्म। हमे कोनो नीचा खानदान के अरे छियै। गया गया हमी फरमाबै छियै, सुनलियै? गया जाइ छै हमरा से शुद्ध बात होइ छै, तखन यहाँ रारो वाला बात नहि बोलाय। आ हमरा कनिके 15 बरस 20 बरस से महादेव जी के मंदिर में रहै छियै, ठकुआ पंडित नहि छियै, सिंहेश्वर हमर चला सब छै। बुरलेल पंडित तऽ हमरे बेवकूफ बनबै छै, हमे देखलिए मोबाइल में। अरे बा, हमे तोरा देखै छियौ ने, हमरा मन गरम भए गेलौ। किया तऽ हमर कोन चीज कयल बता, हमर गरम भए गेल।